एकटा छोट गाममे एकटा साधु रहैत छलाह जे सदा परमेश्वरसँ गहरा सम्पर्कमे रहैत छलाह। एक दिन ओहि गामक एकटा युवा हुनकासँ पुछलनि, महात्मा जी, हम बहुते मेहनत करैत छी, अपन सफलता लेल कड़ा परिश्रम करैत छी, तकर बादो हम असफल भऽ रहल छी। हमरा ई समझमे नहि अबैए जे एतेक मेहनत आ दिमागके बादो केना एना भऽ जाय। वास्तवमे की जरूरत अछि? की हमर मेहनत आ दिमाग काफी नहि अछि? साधु मुस्कुरायल आ कहलनि, आइ साँझमे हमरा संग चलू, अहाँके एकर जवाब भेट जायत। साँझमे साधु ओहि युवकके एकटा अनौठा आ विशाल कोठामे लऽ गेला। ओहि कोठामे तीनटा पैघ आ भारी केबाड़ छल। साधु कहलनि, एहि तीनू केबाड़ के पार एकटा बहुत पैघ खजाना आ शांति के कोठा छै। अहाँ अपन मेहनत आ दिमाग सँ खोलबऽ के कोशिश करू। युवक पूरा ताकत लगा के पहिला केबाड़ के धक्का देलक। ओ बहुत ही मजबूत छल, मुदा युवक अपन समस्त शारीरिक शक्ति लगा के अंत ओकरा खोलि लेलक। एकर बाद आयल दोसर केबाड़। ओहि पर कोनो ताला नहि छल, मुदा ओहि पर एकटा जटिल पहेली लिखल छल। साधु कहलनि, आब अपन बुद्धि आ ज्ञान के इस्तेमाल करू। युवक घंटा भर माथा पेची कयलक, समीकरण जोड़लक आ अंत अपन बुद्धि के बल पर ओ दोसर केबाड़ के पार करि गेल। अब दुनू गोटा तेसर केबाड़ के सोझा खड़ा भेल। ई केबाड़ सबसे अलग छल। एहि पर कोनो हत्ता हैंडल नहि छल, कोनो चाबी के छेद नहि छल आ नहि कोनो पहेली छल। ई एकटा बिल्कुल चिकना आ बंद आ भारी पत्थर के केबाड़ छल। युवक अपन पूरा ताकत लगा देलक। ओ अपन समस्त बुद्धिमत्ता के इस्तेमाल कर लेलक, मुदा ओ तेसर केबाड़ तस से मस नहि भेल। ओ थाकि के निराश भऽ के बैसि गेल आ साधु सँ कहलक, महात्मा जी, ई केबाड़ तऽ खुलबे नहि सकै छै, एहि पर तऽ कोनो रास्ता नहि छै। तखन साधु युवा के कन्हा पर हाथ रखलनि आ स्नेह सँ कहलनि, एहिमे आ पहिला दुनू में फर्क छै। मेहनत आ दिमाग आ प्रार्थना में पहिला आ दोसर केबाड़ अहाँके अपने क्षमता के बल पर खुजै छै, मुदा जीवन में एकटा एहनो मोड़ अबै छै जतऽ इंसानी ताकत आ बुद्धिमत्ता दुनू जवाब दे दै छै। ओ तेसर केबाड़ खाली प्रार्थना से खुजै छै। साधु आँखि बंद कयलनि, अपन भीतर सँ पूरा विनम्रता आ विश्वास के साथ पुकारलनि, जेकरा हम प्रार्थना करै छी। अपन अदृश्यजनक रूप सँ भीतर सँ एकटा अदृश्य ऊर्जा ओहि तेसर भारी केबाड़ के अपने आप खोलि देलक। साधु युवक के पाछू ताकि कऽ कहलनि, प्रार्थना कोनो औपचारिकता नहि छै। ई जीवन के ओहि असंभव आ बंद केबाड़ के चाबी छै जेकरा अहाँके ताकत वा अहाँके बुद्धि नहि खोल सकैत छै। प्रार्थना अहाँके ओहि शक्ति से जोड़ैत छैक जे सब किछो कऽ सकैत छै। ताहि लेल प्रार्थना करबाक जरूरी छैक, जेकरा सँ जखन अहाँके सब रास्ता बंद भऽ जाय तखनो अहाँके लेल एकटा नया रास्ता खुजल रहै। युवक के बात बुझा गेल। ओकर आँखि खुजि गेल छल आ ओ बुझि गेल जे मेहनत आ बुद्धि अपन जगह जरूरी अछि, मुदा जीवन के अंतिम सार्थकता आ हर संकट सँ पार पाबऽ के लेल प्रार्थना सबसे पैघ औजार छै। प्रभु यीशु प्रेरित चुनऽ सँ पहिले राति भर पहाड़ में अकेले प्रार्थना कयलनि। जखन प्रभु यीशु पहाड़ पर प्रार्थना करैत छल, हुनकर मुँहक रूप बदलि गेलनि आ हुनकर वस्त्र बिजली जकाँ चमकऽ लागल। लूका 9:30। एक बेर ओ व्याकुल भऽ कऽ प्रार्थना में एतेक लीन भऽ गेला जे हुनका शरीर सँ खूनक बूंद सनक पसीना ठोपे ठोपे जमीन पर खसि रहल छलनि। लूका 22:44। अहाँ जखन प्रार्थना करी तऽ अपन कोठरीमे जाउ, केबाड़ बन्द करू आ अपन पिता जिनका केओ नहि देख सकैत छनि तिनकासँ प्रार्थना करू। अहाँके पिता जे गुप्तमे काज सेहो देखैत छै से अहाँके तकर प्रतिफल देता। मत्ती 6:6। नम्र भऽ कऽ आ बिना देखावा कयने पाप स्वीकारैत निरन्तर आ खुरन्धार प्रार्थना करू। प्रभु अहाँके मनोरथ पूरा करौथ। धन्यवाद।